कोनो भी समृद्ध समाज या राष्ट्रके यदि विकासके सूचक देखल जाय तऽ सबसँ पहिने ओतऽके स्वास्थ्य आ शिक्षाके अवस्थाके देखल जाइ छै। मध्य प्रदेशके बात कयल जाय तऽ स्वास्थ्य आ शिक्षा दुनू सूचकांकमे सातू प्रदेशमे पाछा पड़ल प्रदेश छै। आ एकर मूल कारण छै जे स्वास्थ्योमे एतऽ राजनीति होइ छै आ शिक्षामे सेहो राजनीति होइ छै। स्वास्थ्यमे राजनीति अपने सबके किछु दिन पहिनेसँ देखा रहल छी जे एकटा प्रादेशिक प्रयोगशालाके निर्देशक पदके लेल दू दल बीच राजनीतिक द्वन्द्व छै आ शिक्षाके लऽ कऽ सेहो एहिठाम दू दल बीच राजनीतिक द्वन्द्व चलि रहल छै। मधेश कृषि विश्वविद्यालय जे शिक्षाके अखाड़ा होबक चाही से आब आबि कऽ या कही अपन स्थापने कालसँ राजनीतिक द्वन्द्वके अखाड़ा बनल छै। मधेश कृषि विश्वविद्यालयके स्थापना 2078 अगहन 27 गते तत्कालीन जसपा नेपाल नेतृत्वके सरकार केने रहै, जतऽ कृषि, पशु, मत्स्य तथा खाद्य प्रविधि विज्ञानमे अध्ययन अध्यापन कयल जेतै कहल गेल छलै। मुदा जनमत पार्टी आ जसपा नेपाल बीचके द्वन्द्व जे सृजना भेलै ओकर स्थापना कालसँ से आइ धरि जारिए छै। 2080 माघ 8 गते शिलान्यास कार्यक्रम राखल गेल रहे मधेश कृषि विश्वविद्यालय के, जेकर शिलान्यास जसपा नेपाल के अध्यक्ष उपेंद्र यादव केने रहथिन। मुदा जनमत पार्टी के कार्यकर्ता सबके इच्छा रहनि जे मधेश कृषि विश्वविद्यालय के शिलान्यास जे छै से जनमत पार्टी के अध्यक्ष डॉक्टर सी के राउत से हेबाक चाही, किया तऽ ओहि क्षेत्र के प्रतिनिधि सभा सांसद डॉक्टर सी के राउत रहथिन। ई दुनू दल के कार्यकर्ता बीच के द्वंद्व के कारण शिलान्यास दिन झड़पे भेलै, मुदा अंततः कहुना कऽ ओ शिलान्यास कार्यक्रम संपन्न भेल रहै। जनमत के कार्यकर्ता सब जसपा नेपाल के अध्यक्ष उपेंद्र यादव शिलान्यास कार्यक्रम करऽ नहीं सकथिन से कहि कऽ 2080 माघ 7 गते तालाबंदीए केने रहे विश्वविद्यालय में। जाय के बाद में की छल, शिलान्यास कार्यक्रम के बाद में तत्कालीन प्रदेश सरकार से जनमत पार्टी अपन मंत्री सबके फिरता बजौने छलै, जाय के तूस अखन धरि छै दुनू दल बीच। जेकर उदाहरण एना कऽ लऽ सकै छी जे किछुए दिन पहिने प्रदेश सभा में जसपा नेपाल से नेतृत्व केनिहार प्रदेश सभा सदस्य राजकुमार गुप्ता कहलखिन जे एकटा निजी कॉलेज के स्वार्थ पूर्ति के लेल प्रदेश सरकार महत्वाकांक्षी योजना के रूप में रहल मधेश कृषि विश्वविद्यालय के डैमेज कर रहल छै। जेकर उदाहरण के रूप में ओ कहलखिन जे मधेश कृषि विश्वविद्यालय जे प्रदेश सरकार के महत्वाकांक्षी योजना छै ओकरा लेल चालू आर्थिक वर्ष में 10 लाख रुपया मात्रे बजट छुट्याओल गेल छै, जखन कि जसपा नेपाल के नेतृत्व में सरकार रहे तऽ 2078-79 में 31 करोड़ 76 लाख रुपया आ 2079-80 में 30 करोड़ रुपया बजट छुट्याओल गेल रहे, जाहिसँ डीपीआर, भवन निर्माण सहित के काज सब ओहिसँ होबऽ के छलै। मुदा आब बजट अभाव के कारणसँ मधेश कृषि विश्वविद्यालय में विद्यार्थी सबके भविष्य तऽ अन्योल में पड़ले छै, संग संगे मधेश कृषि विश्वविद्यालय के पदाधिकारी सब, प्राध्यापक सब बीतल 6-7 महीनासँ तलब धरि नहि पौने छथिन। आ इम्हर जखन ई आरोप जे प्रदेश सभा सदस्य गुप्ता जे आरोप लगलखिन जे प्रदेश सरकार जानि बुझि कऽ मधेश कृषि विश्वविद्यालय के एकटा निजी कॉलेज के स्वार्थ पूर्ति के नाम पर डैमेज कऽ रहल छै, ओहि आरोप पर जखन नीति तथा योजना आयोग के उपाध्यक्ष सोहन शाह से हमसब बातचीत केलिए तऽ ओ हमरा सबसँ बातचीत करऽ नहि चाहलखिन, ओ मात्र अतबी कहलथि नो कमेंट। जखन कि सोहन शाह ओहि कॉलेज के जनकपुर कम्युनिटी कॉलेज के किछु वर्ष प्रमुख भऽ कऽ काज सेहो केने छथिन आ जखन ई नीति तथा योजना आयोग के उपाध्यक्ष भेलखिन तहन जाकऽ ओ राजीनामा देने छलखिन। मुदा जखन एहि आरोप पर हुनकासँ बात केलियनि तऽ हुनका हमरा सबसँ बातचीत करबाक चाही छलियनि, नहि कि एहि किसिमसँ कन्नी काटऽके छलै। हुनकर एहि व्यवहारसँ लगैत अछि जे दालमे कुछ काला है। ई सच्चे ई जनकपुर कम्युनिटी कॉलेज के यदि बढ़ावा देबऽ के हिसाबसँ प्रदेश सरकार मधेश कृषि विश्वविद्यालय के डैमेज कऽ रहल छै तऽ ई चिंता के विषय छै।